जाइ छै छोड़ि के बात एगो सुन, जाइ छै छोड़ि के बात एगो सुन। नहीं कथी नहीं सुनतो तोर बात, तू अगर नाना चीज तोर बात सुनतो जब जे कहे के जो फटाक से ना कह दे तोर लगे में छौ हैं। आ जब ओकर पकड़ पकड़ कहै छी हमर एगो बात सुन एगो बात सुन, जे सोच मन में से फटाक से कह दे कि तोर घर की में चढ़ जेतो तब सुनतो उ बात। अच्छा नहीं हो एगो बात और, जब उ छोरी तोर बात नहीं सुने जब दू चार थप्पड़ दे के बात सुनाब। नमस्ते नमस्कार good morning good afternoon good evening. अपने चला छी बीके ब्लास्ट के साथ सुपर डुपर हिट रोस्ट लके अपने सब शुरू से लास्ट तक देखब, सीरियसली नहीं लाभ अन्यथा नहीं लाभ, सिर्फ और सिर्फ मनोरंजन और मजाक के लेल बनल छै। ऐसा नीक गे जान हमरा के देखू, हमरा के देखू, हमरा के देखू। हो भाई हो, ना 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 एक बात कहतो, ओहे छेड़ तोरा कथी ले मारतो हैं? तोरा अपनो से मरे के छै ना, मरे के बहुत तरीका छै। बैंगन गाछी में फांसी लटक के मर जो या धुतुर के फल खा के गाय बिचार के मर जो। दुनिया में नहीं हम गे रहबो, दुनिया में नहीं हम गे रहबो। अच्छा नहीं कोनो बात, जब तोरा दुनिया में रहिए के नहीं छौ तो नहीं रह ना, लेकिन हाँ एगो बात तोरा लागी हम बसवार में बहुत नीक खोपड़ी बना देने छौ, तू वही में जाके रह। कहबो तोरा से कुछ नहीं हम कहबो, कहबो तोरा से कुछ नहीं हम कहबो। जब ओ छोरी तू कथी कहबे न करबे त पछाड़ी पछाड़ी के लिए बोकिया न फुरे छै, आँय? छोरी के दुई थप्पड़ दए घर भगवल नहीं छौ। तोरो मिलतो दिल के सुकून, तोरो मिलतो दिल के सुकून। जब ओकरा मिलते सकून तो तोरा निकल तो घेरे से खून, जल्दी से मुन ओकरा। एने जे जनती त नहीं लगैती दिल के रोग गे। करे छा तू ओकरे से सुख भोग आ कहै छी लागल छै दिल के रोग। ना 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 लागल छै तोरा के रोग। बदल गेले गे ना जेना बदले छै मौसम गे, मौसम गे। ए, एने सुन त, मौसम बदलल त बदलल, ओ छोरी तू कथी सुनबै छी, आँय? उ छोरी से कोनो कर्मचारी छै मौसम विभाग के, उ छोरी आइ तक कटु बदलल तोरा कहने छ? ज्ञानो के गेलोर बहे छौ, ज्ञानो के गेलोर बहे छौ। ज्ञानो कथी लोर बहतै? प्यार तोरा साथे, सुख भोग तोरा साथे, आ ज्ञानो के लोर बहतै? क्या क्या कहना कहना क्या चाह रहे हैं भैया आप? ज्ञानो त रंडा छियै, बप चोदा छियै, लखबा वाला छियै। तब बस आइ के लेल अतबे छलै, बाकी दिन बाकी वीडियो आबिते रहत। ता धरि लगी अपने सब शुरू से लास्ट तक देख लिए, ई सिर्फ और सिर्फ मनोरंजन और मजाक के लेल बनायल गेल छलै, त अपने सब सीरियसली नहीं लेबै। चलू तू सब तो अपने सब वीडियो फुल वॉच करबे और शुरू से लेकर अंत तक जुड़ल रहबे। और ई वीडियो तो कल के दाजू से एंटरटेनमेंट के लेल सेहो कयल गेल छै, तो अपने सब बुरा नहीं मानबे और वीडियो अपन दोस्त में शेयर करबे ताकि वो भी बुझे कि हम के फनी वीडियो सब देख रहल छियै। तो चलू वीडियो के लाइक कमेंट और साथ ही शेयर भी कर देबे। तो मिले छै नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय धन्यवाद। नेपाल।